दोस्त सचो में लेकिन अफवाह है, दांत वाला बात। अब अब वह है ना। हाँ, दोस्त। दोस्त। दोस्त, आ जाओ, बाद में मिलो, चलो घर में। आय। हेते हेते जाओ। कते नीक है आ लुको कोनो खराब नहीं। खैर, कोनो बात नहीं। ई सार जहिया से बियाह केलकै गे, लड़कोली बच्चा जकाँ नहि छै घोसियाल। आब कहिया पंजाबो जाइ लए छोरा सब चलि गेलै, एकरा जरे आयल छलै से सब आ एखन तक घर रे। असगरुआ, असगरुआ रे। ओए। रे दैया रे दैया दा रे, नहि सुनै छै बोले। आहा आहा बाबू। चौधरी रे, हरदम जे घरे में घोसियाल रहै छी, घरे में घोसियाला से रोजी रोटिया पेट चलतै? वो निकला हुरपेट देला। हुरपेट में करिए गो, पूरा लाठी मुंह में खा खोचकारि देबो। कथी कहैत रहै छ तू हमरा? कहलियो ग, बियाह शादी तऽ कहिए गेला, देह जरल छलो तऽ कहिए लेला, सेहनता तऽ तू पूरा कहिए लेला, तऽ कमाइयो ले जा पड़तै कि नहि? छोरा सब जे चलि गेलै, गहूम के सीजन है। सुन न बाबू, कनिका दिन के बाद चलि जेबै, कनिका दिन और रहे दाना। रौ सौसरी, कनिका दिन कमाइ के सीजन जे चलि जेतै तऽ कथी खेबा? घिउरा घिउरा हँ? तऽ कहै जा जाइके तऽ जाइ छी सर सलाह करे। सर सलाह कथी? बाप तोहर हम छियौ कि बाप तोहर बाउ है? ओ बाप। सौसरी, एखन तऽ माथा के नोच चनका देबो। चुपचाप ओरिया आ काल्हि को निकल। रुक, हम सलाह करबै। आ कहिया करी परोठा उराठा भुजिया तुजिया छानि देतौ, नहि तऽ ओतऽ लेर चुपबै दिया ट्रेन में। सौसरी, बड महंगा भेटै खाना सब। बाते नहि सुनै, कथी कुछो पढ़ा देलकै की केना? नहीं सुनै छियै ए। सुनू ने ए गलफुलिया, सुनू ने। कथी भेल? भेल तऽ नहि कुछ। बाबू नहीं है अपने बाबू? हाँ। से कही पंजाब जाइके कही, फेनो गहूम कटनी चलि अलै तऽ जो से कहै छै। तऽ बाबुए के लग के रह, बाबू के कमा के देबै तऽ बाबू नहि कहतै जाय ला? तू बाबू है। पैसा देबै जन्मैने है बाबू के। हमरा तऽ पैसा देबै बाबू के, सब चीज कीन के देबै बाबू के, घर चलबै है बाबू, तऽ बाबू नहि कहतै जाय ला तऽ के कहतै जाय ला? बाबू घरो बनेने है तऽ पैसा तऽ हाँ, तऽ घर बने ना बाबू तऽ बाबुए के लग के रहब, हम भागि जायब, से बात बुझलू। हाँ। बड़ मजाक करै छी अहाँ। बियाह के हमरा जरे भेल तऽ अहाँ भगबै केकरा जरे? हम भागि जेबै, अहाँ खाली देखल जाउ ने, पैसा कौड़ी एको गो हमरा अहाँ हाथ जे मे। भागे वाला बात करै छी तऽ हमरा बड़ हँसी लगैत रहैया। हँसी लागे, एक दिन सपना पूरा भऽ जाए। गजब मजाक करै छी अहाँ लेकिन हमर मजाक। गलपुलिया। गलत पागल बता सनका जे करै छी गीतैया, एकरा कथी कहलकै? अपने आबि कऽ बाजि लेलक आ चलि गेल, हमर बात नहि सुनलकै। बाबे के धकली रह। सुनू ने, बड़ बढ़िया रोटी चटनी छल। कहलियै आइ हम जाइ छी आ सब्जी से काम कऽ के आ तऽ पैसा जे देब ने तऽ आधा पैसा ओहिमे से यहाँ राखि लेब आ आधा बाबूके दऽ देबै। दूर सार दोस्त, की वो जब भाषण छोड़ने से जल्दी निकल न, हमरो पाली तो आब दई। जाउ ने, टाइम भऽ गेल, कते वेस्ट करै छियै। आ सही बात जब पूछै छियै तऽ अहाँके गाड़ीमे जाउ के ने मन करी, मन करी अही लए रहिती। तऽ पैसा ऊपरी से अयतै की? ऊपरी से तनी आब गाछ है ने, ओहिमे फड़ै है। नहि, अहाँके जे देख लै छी तऽ बुझै छी पूरे हीरा मोती धन संपत्ति कमा लेली। हम यहाँ के सब कुछ नहि जाउ कतौ, घर में बैठ रहू। नहीं नहीं, जाय पड़ती कि पैसा लाबे के है, जाउ। जाउ। सुनू ना। ए, आ सवेरे घरे चलि जायब, दूरा दरवाजा नहीं बैठब। हाँ, जाउ ना। हम जाइ छी। ए, एगो बात और। सुनू ना। हाँ। ए, कहलियै अहाँके केस दुखाइया? केस में माथा हो। हम शैम्पू लेने आयब। हाँ, जाउ ने, लेने आउ। विटामिन वाला। हाँ। हे ये, सुनू ना। हम घर में जाइ छी। सुनू ने ये, सुनू ना। अच्छा, हम जाइ छी, एहि बेर जाइ छी। ए सुनू ना, हे कहलियै रातिमे मछली लऽ के आयब आ वही मछली के तर के दुनू प्राणी सुते बेर में खायब। नहीं जाओ, नहीं जाओ, बैठो। नहीं, नहीं, जाउ। नहीं नहीं नहीं, कोनो जरूरी नहीं। नहीं घूम के चल आओ। दोस्तीनी चल लिया। हम तो बड़ी देर आयल छी, अहाँ केना किताब बैठबै छी दोस्त के कहू त? केना घुर घुर के अबै छलै नहीं देखलियै, तो दुआरे हम कहली कथी से बैठ जा। सुन माय के नाक नका मंगलसूत्र कथी कहै छै ओते मोटके कथी ओहि चांदी के मोटका से सबे धऽ लेली जेब में, पैसा के कोनो टेंशन नहीं है। जल्दी यहाँ निकलो। चलो तो हम कुछ नहीं लेबै। कुछ नहीं लेबै? ना। ई सोने के है ना? सोने है। अब दोस्त मारू आ पदरू। चलो इधर चलो इधर चलो। बोला बकली देले बालू तू। हौ बा। भौजी भागे है। भौजी भागे है। ई तो असगलुआ भैया के दोस्त है लुकचन। जा पर से जाय छी असगलुआ भैया के कहैला। बकली तनी खाल तो हम आबै छी। छौड़ा के कहलिए आबि के काम कऽ दी है तो एक रत्ती ने हमर काम कऽ दै छै, जेना दोसर ढौआ दै छै हम खपटा दै छियै। एते धनिक मनी भऽ गेलै अखने से। एक रत्ती ईंटा धरे के छलै धऽ दितै अपन चलि जितै। 50 बेर एकरा घरे खुशामते करे। जा रे असगरुआ रे, कथी भेलै कैला कनै छै? की कहियो चमका भैया। अरे कथी भेलो कैला छाती फाड़ि के कनै छै ओना? देखलो ह कतौ केकरा? ए की कहियो। हां जाने हम ओमर निकाल लिए मौगी तेने हमर निकल गेलै। ये तो कोनो काम धंधा करे गेल होतै ना। ना 211 भाग गेलै। भाग गेलै। हे आई हो त एकटा बात ओइ लागे कैला कनै छ त भाग गेल त। ए की कहियो ओकर सुरतिया जे छलिए ना, ओकर सुरतिया हमर जान मारे और कुछो ना। ए तोरी सूरतिया तोरा जान मारे छ। हां भैया किनका एकरा बता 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 बता। ए मरा होते मरा होते कथी भेलो कथी रे कथी एना कला ठीकी अब जी रे भैया। हां सातो पता हो भैया। कथी सातो पता? सातो पता ये ने नीचा से ऊपरी सोटल चलैया। ई जे सारी जे कनका ललका जे पहलतै तो बाबरा सातो पता हमरे बहु बुझातै। रे रे सार रे हमर घर वाली है त तोहर बहु कत से बुझातो रे सार कह के? तो तोहर घर वाली हो तो हमर नाम त के करे? कनको कम नहीं, सारी जे पहले ललका साड़ी तो प्योर हमरे घर वाली बुझातै। रे सार रे हमरा हमरे घर वाली के घर वाली कहै छै मुंह बंद क के राख न त फेविकल लगा के साइड देबो सार। से पर ये सार ए पर से बात नहीं करियो, ये ने लड़ली मौगी सार फेर मुंह बंद कर ले ले सार सुन दे सुन दे सार कहीं के भगले एकर घर वाली हमरा घर वाली के कहे सात पता। ए चल वहां घरे में रह, लोग सबके नजर लाग जाए तखन जो ना। कनियो केते निक निक पनिक फेंक दै है आय आ इहे पनिक सब कते बेगरता लगतै काम पहर से न जाए आ तखन भेटैत नहीं रहतै। खोज दै छी 4 महीना एहिमे खोज दै छी धैल रहतै सैतायल रहतै। बतिया जा असगरुआ बुआ की कहू जे न कराबे के यहाँ के आ जल्दी भौजी बोल सोच के लोग है आरा के यारी दिल पर चला देली भौजी। ये बुआ हम की जाने गेलिए जे ओकरा मन में वन घूरी घाटी है मन करिए कतो जल्दी अब वो काचे फाड़ के बाप बाप चिचियाती तो जखन तखन त देखैत रही कइनते तब कते कान। हे भौजी नीचा से ऊपरी देख लो ओकरा ये के रंग के प्यार करत रहली है। गे मां केना बुआ कोने छियै? की कहू भौजी नहीं भाई गेलै कनिया बर्बाद भ गेलिए भौजी। मां ये भाई गेलै ये भौजी ये भौजी। हे ये बौआ एमर सुनू ना कथी कहै छी उ त भाई गेल लेकिन डार पिटी दुखाइए ये भौजी। डार पिटी कथी ला दुखाइए त? उ मौगी जे रहत रहलिया त ओकरा जे जाय देत रहलिया भौजी त हमर थकान रहल सटक त हमर उतर जाय। ओकरा जो दै छै त अहाँ के थकान उतरै छला प्रेम से। हां ये बुआ बड़ प्रेम छला तै दुआरे भाई गेलै। से बेईमान भी हमरा बारे में सोचला कि भाई के कहो भौजी। ये असगरवा बा सुनू एगो बात कहू। कहू कहू ना उ तऽ भाई गेल कानू। आरो शादी बियाह करबै भौजी हम शादी ब्याह के जे बात करी छी तऽ भौजी एते बड़का जीवन है केना खरे खरे गुजारबै लड़की तऽ फेरो है हमरा लगन लेकिन अहाँ शादी करे के लागी राजी होबे तऽ हम बात विचार गाड़ी बढ़ब भौजी ये यही के बात पे तो रही हम फंस गेल हम केना विश्वास करू अहाँके बात पर विश्वास करे पड़त ये कथी के विश्वास करू ये भौजी कहिला कि ओहि कन्या से लागू नानी की कन्या रहत आ नहीं आके छोड़ के कोई भागत हाँ सही बात की नहीं छोड़ के भागत हाँ हाँ कहियो नहीं कथी लगिए कहिला कि ओहि लड़की के तीनों के बाल बच्चा है हाँ? तीन गो बाल बच्चा है हाँ तीनों बेटिए है आ बेचारी बड़ गरीब है खाए पिए बगैर लैट के सैट गेली घर वाला के हाँ, शोक भौजी हमरा भैया होते ना आ खानाई पिनाई की जे जोर होती तो मोटा जाती की ए, करा दू तऽ कह लेबे बियाह करबै? कह लेबे भौजी अहाँ के बाबू बाबू के बात कैला करी सार के ससरी दबा के मार देबे ओकरे कारण तो एते भेली है हम मौकी कहत रहलिए कि हम छोड़ के भाग जेबू छोड़ के भाग जेबू हम मजाक रहली पूछित लेकिन की जानिए कि मौगी मित्र अरे कहि के भागल कनिया कि हम मूर्ख छियै कह के वो एक दू बेरी नहीं बार बार कहे जब सुन के दे तो कहे हम भाग जाए भाग जाए से भाग गेले तऽ केना ओहि लड़की जरे बात विचार करब करू भौजी तऽ उ है तीन ओकरा बेटी है छोटे छोटे हम वही बेटी के बाप बनबै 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 ओहि मौगी के घर वाला सेहो बनबै होते लेकिन पक्का पक्का आब ओ लॉटरी देबै के टेंशन नहीं करू हमरा घर में होतै तऽ खती पीती तऽ मोटा जेतै हे एगो आरो समस्या है ओहि लड़की में कथी है दीदी लड़की ना डेरबरा देखै है ए बस ए कोनो बात नहीं ए वो हमरा आँख से देख सकैया ना राम ते राम सीता के जोड़ी बनले आ बात गाड़ी करू भौजी अच्छा आ गाड़ी ठीक करू ठीक जा आय। जाओ अहाँ हम सब चीज सेटिंग कर दै छियै केना बुझाइ छौ तोरा कनिया हमरा केना बुझाइ देखे के आब जेहन रहत तेहने करल जाय हाँ। तो अपना सबके कोन बात छै।